हेलो। हाँ प्रणाम सर। की बात है रात के फोन? डिलीवरी? नहीं नहीं, हमरा बुते नहीं होत, कियाकि नाइट ड्यूटी केली हन, डे ड्यूटी केली हन, पर देह हमर दुखाय छै अखन। नहीं सर, ऑपरेशन समझे छै कच्चा नींद में नहीं ना होइ छै, नींद पूरा नहीं भेले हन। देख लियो कोनो दोसर लेडीज डॉक्टर। अच्छा दोसर जगह शिफ्ट छै। अच्छा ठीक छै, है है आबै छी आबै छी, रुकू। केकर फोन छलैया? डॉक्टर साहब के। आर केकर? डॉक्टर साहब का? हम्म। की कहै छै? हॉस्पिटल जाइ छी, आर की कहतै। कथी कहलियै? हॉस्पिटल जाइ छियै, सुनाइ नहि दै छै अहाँके? हॉस्पिटल जाइ छियै? हाँ। एते राति कऽ? तऽ जखन ऑपरेशन के फोन एतै तखन ने आदमी जायत। कते बजे है अखन? 2:30 बजे छै। अरे तऽ अहाँ 2:30 बजे राति के फेर कतऽ जाइ छियै? हॉस्पिटल। कान में कथी ढुकल छै अहाँके, सुनाई दैया? अजीब हाल छै। मतलब हॉस्पिटल जाना जरूरी छै एते राति कऽ? आँय? हम्म। किया? जरूरी छै। सुनो नहीं, अहाँके सुनबै हमर बात? हाँ? नहीं, हमरा सुने किया? किया कि हुआ पे एकटा औरत के जिंदगी दाव पे लगल छै, तऽ हम नहीं जाऊ। मतलब हमरा एक बात समझ नहीं आवे है। अहाँ के कुछो नहीं समझ में आता। अहाँ चुपचाप सुतू ता। यहाँ पर तऽ हमर नींद नहीं पूरा भेले है 2-3। ठीक छै, ठीक छै, जा। नहीं कमायब, नहीं हॉस्पिटल जायब तऽ ई पाइ कतऽ से आयत? 2 वक्त के रोटी कतऽ से मिलत? ई दिमाग में नहीं घुसैया। ठीक छै, ठीक छै, जाओ ना। हम की कहलियै? हम ज्यादा अहाँके रोक टोक केली ज्यादा? जा। ठीक छै, अहाँ सुत रहू, बेसी बकवास नहीं करू हमरा लग, फिर खा दै छी। आ दवाई लऽ ले टाइम से, रात में दवाइयो नहीं खेलियै हन। आ गेट लगा लेब। हाँ ठीक छै, जाओ, लगा लेबे। आ 6 बजे हम आबि जाय की? ठीक छै, नाश्ता हमरा जाओ। लए बना के रखब, बड भूख लागल छै। अखन तो भूख लागल छै, लेकिन खाना नहीं छलै, बदले सुत गेलियै हन। की कहूँ अहाँके हम, कोनो बात नहीं फुराइया। समझ में नहीं आवे हमरा, ई रोज रोज पंडिताइन 2 बजे, 2:30 बजे, 3 बजे क्लिनिक पर, की बात छै? कि सही में रोज रोज पेशेंट के इलाज होइ छै कि कुछ और? नहीं, एहि बात का जानकारी लेना बहुत जरूरी छै, कियाकि जब मन में कोनो खोट आ जाए ना, तो खोट बहुत दुखे छै। हाँ, हम अखने जाइ छी, ओकर पीछा करै छी। आखिर सही में क्लिनिक में जाकर पेशेंट के इलाज करे छै कि कुछ और? देख जा, देख जा। जी अच्छा अच्छा, आ गए। एक काम करो, 203 में जो पेशेंट आई है ना, डिलीवरी वाला है, उसको एक काम करो, हमने बीपी नाप लिया, बीपी उसका ठीक है, पानी चढ़ा दिया, ठीक है? हाँ, पानी पहुंचा भी दिया वहाँ पे, अगर कम पड़ेगा तो पानी लाके ले जाना, ठीक है? और पेशेंट को जो जितना जल्दी ऑपरेशन चालू करो, ठीक है? ठीक छै, जाइ छी। हाँ, जितना जल्दी, जाओ जाओ। बाकी के सामान सब छै, इंजेक्शन? कोई ना कंपाउंडर है, बता देना उसको, आके ले जाएगा, ठीक है? हाँ, अब चालू करो काम। ओके। हेलो सर। जी। कहे कि पंडिताइन आया था ना अभी? हाँ आई। कहाँ है? वो ऑपरेशन रूम में है, मतलब डिलीवरी हो रहा है एक लेडीज का, इमरजेंसी आ गए थे। अच्छा अच्छा। जी। ऑपरेशन रूम में है? हाँ हाँ, जाइए ना, देखिए, ओटी रूम में, मतलब ऑपरेशन कर रही है। इधर है कि इधर है? नहीं नहीं, आगे है, आगे। ठीक ठीक है। ओके। डॉक्टर साहब कभी इधर कहै छै, कभी उधर कहै छै। हम सोचि रहल छियै। अरे बाप रे बाप, ई तऽ सही में पंडिताइन ऑपरेशन कर रहल छै। हे भगवान, छी, कते बड़का हम पापी छी। नहीं जाना हम 10-12 दिन से कते हम मन में अजीब अजीब सोच रहल छली हम पंडिताइन के बारे में। आइ हमरा पूरा विश्वास भऽ गेल कि हम गलत छी, पंडिताइन ने। बतैयौ, पर पंडिताइन तऽ सहिए में अभी ऑपरेशन दे रहल छै आ हम सोचै छियै की बात है, 2 बजे, 2:30 बजे, 3 बजे निकलि जाइ छै राति कऽ। पता नहि की से की सोच लगलै। छी, अपने आप पर हमरा घिन लागैया कि पंडिताइन के बारे में नहीं जाने हम कितने खराब सोची से ना। बहुत बहुत बड़का हम अपराधी छी कि पंडिताइन के बारे में नहीं जाने की से की सोच छली। और अहाँ सबके कहै छी सब्सक्राइबर बाबू, अहाँ सब कखनो कखनो अपना पत्नी पर शक नहीं करब।